छियै आ भिनसरसँ काटलियै दुनू साउस पुतोह। एते पियास लागि गेल है, भूख लागि गेल है। छौड़ाके कहलियै रे हेल दऽ अभिया, सखनी तक नहि एलै छौड़ा। बड़ है हमर बेटा बदमाश। कथी कहै छह? जिंदगी में कबो ने एहन भारी काज केने छै, आइ काज करेने छै बा एते भारी। करबो कनिया तऽ सिर केना हेतै? दुखाइया माये। आँय, नहि काज करबो तऽ करल केना नहि होइ छै हेतै? हमरा। केना हेतै? आँय, ओतऽ बेचबै तब ने पैसा हेतै, खेबह कथी? देखही ने, हमर बेटा अखनी तक नहि एलै। कखनी कहले रे अबिहे भोज लए, हमर भूख प्यास लागि गेल, अखनी तक ला। नहि आयल छै छौड़ा। अरे बाप रे बाप, धन्यवाद कनिया जी, धन्यवाद। कथी करै छलियै से अखनी एलियै? देखी गए, हमर बोझ छोड़ि देलकै आ भनसिया के बोझ बाप रे बाप, चोट लगल कते अथी लगल दुखायल या? बड़ दुखाइया। हमर बोझ जिंदगी नहि में लऽ कबो कऽ नहि के बोझ भारी बोकली आ हमर अगाड़ी के छोड़ि देलियै। हे चल। अहाँ एलियै तऽ मन बड़ हल्लुक भऽ गेलै। हल्लुक भेल ना? एकदमे। चलू ने हे अंगना में, भात दाल तरकारी तरुआ भुजुआ। अहाँ ई सबके टेंशन नहीं लियो, हम सब खाना बनेने छियै। तरुआ भुजुआ जे जे अहाँ खा के मन है सब बनेने छियै। सब अहाँके जे हमर कोमल कोमल हाथ से अहाँके खियाब। अरे वाह, पेट अरे वाह। भरि कऽ तब घूमे जाब। हाँ, घूमे जेबे। मैं के भारियो लगे छौ क्या? भारी नहीं लगे छै। हम कहले कि हमर अगाड़ी से बोझ ल जेते तऽ भनसिया के लगेलिए। हे, तोहर केना के अगाड़ी से बोल? एक तऽ तते टका लेली, मान ले हमरा बियाह में कनिया जे कह तऽ केहन कोमल कनिया जा तकरा से जंगल से देखी जरना तोरा कटाबै छी। केहन कोमल छियै देखी, काजे नहि होइ छै। ई भारी भरकम वाला काज हम कबो नहि केने छी। हम ससुराल में एकदम मॉडर्न फैशन जमाना के बेटी छियै। हाँ, सएह तऽ। गाम घर में बियाह के सएह तऽ। केना के काज हेतै ई भारी भरकम वाला काज? हमरा गे एकटा बात और। हाँ, कह ने। मान ले ई जे काम करैत करैत बूढ़ भए जेतै तऽ तुरते बूढ़ भए जेतै। से- आ तू तऽ बूढ़े छी, तू तऽ कतबो काम करबी तऽ बूढ़े हे जेबी और। सुन नहीं ये हमर घर वाला बूढ़ छै कते तऽ नीक मरि बात जायब करै हम। छै, तू अब सब राज लगै छै करिह, कि बेटा पुतोह छी। चल, चल, आइ चल, नहि भारी करबो लगै तऽ छी, आ। केना कऽ खेबह? कथी खेबह? कमेबै तब ने खेबह, करबै तब ने। चल चल अम्मा, नीक तू नीक कऽ जगह चल, कर्जा नीक सधबै जगह छी चल। तू, आँय? भऽ गेल। पियो लियो। बा दे एते अगे, हटा। दुखाइ छलै ई भारी भरकम। हटा हटा, हटा के रख दै छै एते हेतै दिला। हेतै। राख राख। नीक जगह रखो। रख। हट हट कनिया, हटि जा। बाप रे, कनी गला चिरायल मैगी। बड़ भारी लगलो रे बौआ, बड़ दुख, बड़ दुख। मैगी। सिर दुखा गेलै ई भारी भरकम बुकैत बुकैत। बैठ, एकटा बात कहता मैगी। डाँट दुखाइया बड़, जाना कर। बैठ ना। बैसू ना ये माँ, कते खट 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 करै छियै। एकर देह छै काम करे वाला, से देखै छी जेना लगै तऽ। सौंसे देह में रबड़ पेंट कयल छै। एकरा तऽ धन्यवाद देना चाही तोरा कि ने कनिया हे? अहाँ अहाँ जे बात बजै छियै ने, हमर मनमे ठंडा भऽ जाइ छै। ठंडा भए छै ने? लागै छै कि मतलब हमरे घरवाला छै, हमरे कते ए, तऽ हुनकर घरवाला छै? नहि कहै छै ने, मतलब बेटा सब जे छै ने सौसेके बेसी अपने मायके प्यार करै छै, मतलब अपन हम कनियाके करै प्यारे छौ नहि करै हम छै। करलियै ने तोरे प्यार बेसी। से तऽ अहाँ ठीके कहलियै, ताहि दुआरे तऽ कहै छै अहाँ हमर हीरो छियै। हीरो नहि, ओहू से बड़का हीरो बुझले कनिया यौ। सुपर से डुपर हीरो छियै अहाँ। मैं गे, तू बात नहि बुझै छी। केना ने तू बुझै जे छियै? छै हँ, कह। आब हमर कनिया जरना लए नहि जेतू। कैला नहि जेतै? तू जे छै से जर, अरे सास छी तऽ तू जरना आनि के देने तोहर काम छौ ने। बूढ़ सूढ़ छै बा, नहि सकै छै तऽ कहै छै जुआन जहान पुतोह है, हम कनिको बोकब, हमर पुतोह कनि बेसी बोकब। हँ, देह दहेज लै खातिर तऽ कनियोटा लाज नहि भेलै। हे। आब काज लाज नहि भेलै? तोहर बाप देलको तब लेलकै की लाज हँ, बाली। मांगै छलियै जे गनि गनि कऽ पैसा। तऽ पैसा नहि गनबै है तऽ मानि लिअ तऽ बियाह कथी लऽ कऽ करबै? तोरा लग गहना कथी बियाह लिया देबो? कथी लऽ कऽ करबै? काज करै लए होइ छै? काज करा कऽ कमा कऽ दै लए होइ सुनऽ छै? कनिया। दहेजे लऽ कऽ जिंदगी चलतै? तू बड़ा बजै बात कर, छह। चुपचाप रह, दहेज तहेज के मार गोड़ी हाथ हमरा रह। बजऽ दिअ। एते भारी भरकम वाला काज जे करबै छियै, लहिरामे किछो काज नहि करै छियै, हम बैसले खाइ छियै आ सुतै छियै। हमर जिंदगी स्टैंडर्ड जिंदगी एकटा बात कहू भेलै। तऽ आ काजो जे करबै छी तऽ अहाँके भीड़ पड़ऽ दै छी नहि? कहियौ नहि। कनिया। नहि। काजो जे करबै छी तऽ अहाँके कोनो चीज खायमे कमी करै छी? से तऽ नहि करै छियै। अहाँके लिपस्टिक कहू तऽ 3 फीट मोट अहाँके लिपस्टिक लगा दै छी ने, सिन्दूर दै छी ने, हर एक चीज फैसिलिटीमे कम करने छी? फैसिलिटी मे तऽ काज करने छियै। तब? आइ जे ई भारी भरकम वाला काज किया देलकै, हमर मन बड़ जरैया। ई साउस जे छै ने भारी भरकम वाला काज करे। अहाँ अहिए छियै तऽ हम अखन एना नीक छियै। अखन अहीं नहि आबितियै ने तऽ हम भारी भरकम वाला काज करऽ नहि सकतियै। सुनू ने, हम अहाँके जे छै ने कहू ने ये। जिंदगीमे कहियो अहाँके जे छै से सोलहनी दुख नहि हुअ देब। चारि आठ सोलहनी दुख केना होइ छै यौ? मतलब दुख के एक टका के एको टका दुख जेना एक टका में से चारि आना घटि गेलै तऽ 75 पैसा होइ छै ने। होइ छै, होइ छै, होइ तऽ छै। अहाँके हम एक टका कहियो दुख नहि हुए देब। केना गे? कनिए के बात में खाली करै छी ना। हँ तऽ तोरा बात में रहियौ। देखी बौआ, हम पुतोहुके लौलियै तऽ हम अपना लुरि बुद्धि कनियाके नहि सिखौबै तऽ फेर हम बूढ़ छियै, मरि जेबै तऽ ओ सिखने रहतै तब ने कमा कऽ बाल बच्चाके पालतै। हँ तऽ ई जंगल में जरना कटा के लुरि बुद्धि सिखबै आब की छी। करबै तऽ, गरीब अंगने छियै। भरि कनिया ये गरीब छी। हमरा अंगने वाला हँ, काज अंगने दियौ। भरि रुलि जेना सुतै लए सिखा दही, जेना बढ़िया बढ़िया चीज खाय लए सिखा कते दही। नीक बात करै छै हमर घरवाला। हँ, सुन न। हम तऽ ई घरवाला के छोड़बो नहि यौ। तू तऽ आ सुन न, बिगड़ि जेना खाना ताना जे छै से बना के खियाए लए सिखा दही, स्नान तस्नान करै छै तऽ ओहिठिना साबुन ताबुन राखि दे के से सब सिखा दही। माय कते नीक बात करै तू छै। तऽ उएह में रमाइ छह। कपार में जेना कि केश में जे छै से तेल के शीशी लग में के राखि दही। बाप कनि रे होइ छौ तऽ बा, एहने काज कराबू हमरा से। हँ सुन न, भारी भरकम वाला काज हमरा से नहि बाबू होइ ओते ओते छै। कार्टून में सामान लऽ कऽ सबटा ओगारि देबै आ हम बूढ़ बूढ़ भऽ कऽ करैत रहबै आ तू एकदम मज से बैठबह खेबह सुतबह। काज नहि करबी तऽ केना के खेबी माँ? हँ सुन न। आ तू अपना लए सोच न, बाल बच्चा के केना पालबह से। ए कथी भेल? चलू कथी अगाड़ी लए भए तमसाइ छियै? अगाड़ी भए कऽ चलू, बुझलियै? हम जेबै। हँ तऽ बुढ़िया जे चलू ने, एहिना बनल रहतै, बाते नहि बुझै छै कतबो से कहै तऽ छियै ठीके तऽ। कहै जो ने छियै, तू बुढ़िए जेना रहतै। मन हो तेना कर न, बुढ़िया मरि जाओ जरि जाओ, ने पानि दै लए आबै छी ने भात दै लए आबै छी, जो तू सब। चलो चलो। अरे तोरी हट हट ना, तब कनिए कला रह, बुझली? हँ, हँ, हम रहै आ छी। तकर बाद आइ हा तू। हेतै। चलो, हम ठंडा हम के आबै छी कते गाछी। बात आब अपना आर गए छै। जी आराम से नहेबै, आराम पहिले से तऽ खेबै। नहेबो, अहाँके तरुआ भुजा बना के राखि देने छियै। हँ। अहाँके हम अपने हाथ से खिएबो। हँ, आ पंखा के हवा खोलि देबै। मजा से सुति रहबो। केना के सुतबै, केना के सुतबै? हमरा की पता, अहाँ सिखाबू ने, अहाँ तऽ इंटेलिजेंट एना छियै के ने। सुतबै, एना एना के। के सुतबै यौ। आ सुनू ने, आ हँ ये। ठड़र पारबै? कथी ठहरल नहि पारबै ने, हाँ। हमरा नीक नहि लागैया। मागे जो ने घर में। चलू ने चलू, मैं के यही जस्ट छोड़ि जो दियौ। घर में जेना मन हेतौ करिहा। की करू, कहै छै माइए जी गाय सना पुतह जी कसाइ सना। हमरा कहै नहि छलै जे हमर बेटा एहन हेतै। पहिने कुमार छलै तऽ जे कहै छलै से करै छलै, आब तऽ बियाह कऽ देलै तऽ कनियाँ जएह कहै छै सएह करबै। की करबै, हमरा आरके तऽ कर्मेमे नहि लिखल। की करू, बूढ़ भऽ गेली, आब हमरा ईसब एकदम कनबै है, एकदम कनबै है। की करू, समय साल एहने भऽ गेलै, जमाना एहने भऽ गेलै, तऽ की करू आब।